चाची छथि, हिनका एगो वृद्धा पेंशन तक नहि भेट पेले हन। नहि वृद्धा पेंशन भेटल छै, नहि घर भेटल छै, नहि रहै लए जमीन छै। एखन दोसर के खेत में से मरहना काटि कऽ अनलखिन, वएह झाड़ै छथिन और अपन ओहिमे लागल छथिन। चाची, की नाम भेल अहाँके? अरहुलिया देवी। अरहुलिया देवी नाम भेल अहाँके। 60 साल भऽ गेल अहाँके, वृद्धा पेंशन नहि भेटैया? नहि भेटैया। किया नहि भेटैया वृद्धा पेंशन? कहलियै नहि ककरो? आ कहलियै ने कि जा वार्ड नंबर सब हे, सरपंच आर जे हे बनल, तकरा आरके तऽ कहलियै। तऽ ओ सब की कहैया? तऽ पाइ मांगे, तऽ ओते पाइ जुटतै से देबै कहाँ से? पाइ मांगैया। कतेक पाइ मांगैया? कोइ कहैया 4000, कोइ कहैया 1200, 3000, एना। एतेक पाइ बतबैया वृद्धा पेंशन के? हँ, तऽ ओते नहि जुटे है, नहि बनबै छियै कहाँ से केकरो। अहाँ देख सकै छियै जे कतेक पाइ मांगि रहल छै। गाँव घर में जिनका वोट दऽ कऽ जितबै छियै, ओ जितला के बाद अहाँके काम करबै के नाम पर पाइ मांगऽ लागै छै। एखन ई मरहन्ना धान छियै। धान अपने केने छलियै कि दोसर नहि, मे? दोसरा से रोलियन काटि के दै छै। दोसर मे से काटि कऽ अनलियै हन। हँ। तऽ एकरा झाड़ै छियै, एहिमे से धान निकलै छै। तऽ एकरा फेर कुटेबै कि माल जाल के खुएबै? ये अपने खाय लए हेबे नहि करतै। आब लोलियन काटि के तऽ खाय लए माल जाल के खिएबै। अपने माल जाल, अपने खाय लए एकरा झाड़ि रहल छियै। बाकी झट्टा जे ई हरियर रहतै, ओ माल जाल के दऽ देबै। राशन भेटैया? हँ, राशन भेटैया। राशन दैया डीलर सहीसँ? हँ, राशन दैया। घटियो दैया? सब घटी तऽ 2 किलो, 4 किलो तऽ घटबे करे। घटी दैया। कंप्यूटर में जे जोखै तऽ हँ। जीविका दीदी वाला जे 10,000 के सबके भेटलै, ओ भेटल? हँ, ओ अहाँके? भेटल यऽ, हँ। तऽ अहाँ चाहै छी अहाँके सरकार वृद्धा पेंशन दिया, घर दिया? के हँ। कोन जगह छियै? कतऽ अहाँके घर भेलै? तऽ देखेलहुँ, एखन सयादपुर में आबि कऽ हम बात करेलहुँ हन और अपने सबके एखन हम निकलल छी क्षेत्र में, हर जगह जाकऽ वीडियो बना रहल छी, ओतऽ के की स्थिति छै अहाँ सबके देखा रहल छी। एहि वीडियो के ततेक शेयर करू जे जल्द से जल्द एतऽ के शासन प्रशासन लग ई वीडियो जाय और ई गरीब आदमी के जे आइ ई अन्न अन्न के लेल तरस रहल छै, 60 साल भेला के बाद वृद्धा पेंशन नहि भेट रहल छै, ओ वृद्धा पेंशन हिनका जरूर जल्दी से जल्दी भेटे, ताकि 1100 रुपया के आस भऽ जेतै तऽ किछु ने किछु हिनका सबके सहूलियत भेटतै जे अपन मोन मे हेतै। कहै छै लोक सब, वृद्धा पेंशन भेटल तऽ अपन मोनक पाइ रहल, जे मोन भेल खर्चा, कियाकि बेटा पुतोह साहब मंगबै तऽ नहि देत कखनो, कहत बुढ़िया तोरा दियौ कि हम अपना के लेल करू। तऽ कम से कम जे वृद्धा पेंशन छै, ओहो देबाक चाही की? तऽ चाहब जे वीडियो के जल्दी से जल्दी शेयर करू, ताकि हिनका हिनका जे छै से वृद्धा पेंशन मिल पावे।